हम किशोरी झा अहाँ सब गोटाके अपन चैनल किशोरी झा मैथिल पर स्वागत करै छी आओर नमस्कार करै छी। हम मिथिलाञ्चलके जतेक विध छै ओ विध सबके बतबै छी, केना पूजा पाठ हेतै, आओर गीत दै छियै सब विधके। तऽ हमर चैनलके सर्च करबै, हमर चैनलके नाम छै किशोरी झा मैथिल। तऽ सर्च करबै तऽ अहाँके सब विधके गीत भेट जायत, सब विधके केना की कयल जेतै से पता चलि जायत अहाँके। किएक तऽ आइ काल्हि सबगोटा बाहर रहऽ लगलखिन हेँ तऽ बहुत गोटाके नहि पता छनि। तऽ चलू आइ हम दै छी पञ्चमी आइ आबऽवला अछि, तऽ गौर केना बनतै। पञ्चमीसँ एक दिन पहिले नैहरोमे गौर बनै छनि आओर ससुरोमे गौर बनै छनि नव कनिआँके लेल। तऽ चलू गौर बनाबै छी, ओकर बतबै छी। गौर बनाबऽके लेल सबसँ पहिले अहाँके एकटा सरबा चाही, जकरा अहाँ नव रङ्गि लिअ, ढोर लिअ। आ ओकर बाद दूटा डण्टी लागल पान चाही, आओर लाल या पियर कपड़ा चाही जे झाँपल अइ गौरीके, या चुनरी लऽ लिअ छोटका, ओ लऽ लिअ। ई भऽ गेल राखऽ लेल गौरीके। आओर गौरी बनाबऽके लेल की चाही, तऽ गौरी बनाबऽके लेल अहाँके 5टा हल्दीके गाँठ लऽ लिअ, हरदिके मोटगर कनि लऽ लिअ, अगर छोट अइ तऽ अहाँ 7टा 9टा लऽ लिअ, आओर दूभि लऽ लिअ 9टा 11टा या ओहिसँ बेसियो हुए तऽ बढ़िआँ बात। आओर दुनूके अहाँ मेहीके पीसऽ पड़त। तऽ पीसऽसँ पहिले सेहो काज छै, अहाँ 5टा सोहागिनके तेल सिन्दूर दऽ दियौन, बजा लियौन, आओर तेल सिन्दूर दऽ दियौन, धासा कऽ दियौन। एहिमे तऽ धासा अपना सबके मिथिलाञ्चलमे सबसँ पैघ चीज छै। आओर जे आओर तकर बाद अहाँके अपन जे कुलदेवी छथि, देवता छथि, हुनकर गीत हेतनि, ब्राह्मणके, हनुमान जीके, सब चीजके, भैरवके, जिनका होइए। ओकर बाद अहाँ फूल लोढ़ऽके गीत हैत। आओर जिनका अहाँ गौरी बनाबऽ लए देबनि, जेनाकि सोहागिन छथिन केओ, भाभी होथिन, बहिन होथिन, चाची होथिन, तऽ हुनका अहाँ खोँइछ दऽ दियौन, हुनको तेल सिन्दूर धासा कऽ दियौन, खोँइछ दऽ दियौन। खोँइछमे चाउर, दूभि आओर सिन्दूर आओर पैसा दऽ दियौन आओर बान्हि दियौन। ओकर बाद ओ लऽ कऽ सामान लऽ कऽ सिलौट लोढ़ी लऽ कऽ धो कऽ ओकरा बैसथिन, एक लोटकी पानि लऽ लेथिन। तकर बाद जाकऽ ओ ओकरा धो कऽ बढ़िआँसँ जहन एहिना इम्हर गीत भऽ जायत देवी देवताके, तकर बाद जहन फूल लोढ़ऽके गीत हैत, गौरी गीत हैत, तखन ओ गौरी बनाबऽके कोशिश करथिन। तखन सिलौटके धो लेती, ओहिपर हरदिके बढ़िआँसँ चूरि लेती आओर दूभि दऽ कऽ खूब बढ़िआँसँ मेहीसँ पीस लेथिन। बेसी गीला नहि हेबाक चाही, नहि तऽ ओ बन्हाएत नहि। एहन हुए जैसे कि बन्हा जाय मुट्ठा जकाँ। तकर बाद ओ खूब मेहीसँ पीस लेथिन। पीस कऽ फेर ओकरा चौकोर बना लेथिन, गोल नहि, चौकोर बना कऽ चारू कातसँ कनिके कोन निकालि देथिन हरदिके। ओकर बाद ओकरा की करथिन तऽ ओ सरबामे तरमे पहिले एकटा डण्टी लागल पान धऽ देथिन, ओहि पानपर गौरीके राखि देथिन, फेर ऊपरसँ पानके लऽ कऽ एकटा डण्टीवला पान लऽ कऽ झाँपि देथिन। ओकर बाद ओ चुनरी या जे कपड़ा अइ अहाँके ओहि लऽ कऽ झाँपि दियौन आओर हुनका उठा कऽ अहाँ कोबर घरमे जाकऽ राखि दियौ। अहाँके गौरी बनि गेलथि। तऽ भऽ गेलै, एहि तरहसँ गौरी बनबै जाइ जाउ। एखन आबि गेलै पाबनि तिहार, तऽ बड्ड नीक लगै छै पञ्चमी मधुश्रावणी। तऽ सबगोटा करू। आब हम काल्हि देब अहाँके जे पञ्चमीमे की सब सामान चाही। ओना तऽ सब चीज सासुरेसँ औतनि, लेकिन एतौ पूजाके की सामग्री चाही, केना पूजा हेतै, तऽ ओ हम काल्हि अहाँके बतायब। तऽ सुनू, वीडियो देखऽके लेल धन्यवाद।